प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली सीरीज में और एकटा भोजन के थाली लऽ कऽ हाजिर भऽ गेल छी। तऽ देखियौ, दिन के भोजन छै तऽ भात तऽ कंपलसरी छै हमेशा के जेना। तऽ सबसँ पहिले भात लगा लै छी। अच्छा, भात बिना सठने हमरा मोन नहि मानैया। अहूँ सब साटे छी कि नहि, कमेंट में जरूर हमरा कहब। तकर बाद हमरा जे छै एक दिन पहिले हाथ पाकि गेल छलै, तऽ हाथ में कनी दिक्कत अइ, लेकिन काज तऽ रुकतै नहि, तऽ करहे के छै। तऽ चलू, देखियौ, तरकारी में अइ कथी से गेस करू। आइ जे छै थारी के चार चांद लगावल है रामरुच के तरकारी, और ई तरकारी रामरुच के ताहि संगे भिंडी के भुजिया, दही और कनी चटनी। थाली भऽ गेल हमर पूरा तरीका से कंप्लीट। और अहाँ सब सोचैत हेबै जे रामरुच के तरकारी केना बनेलियै। अगर नहि जानै छी तऽ चलू बताबै छी। हम रामरुच के तरकारी एना बनबै छी। हाथ पाकल है तऽ दिक्कत है, तऽ सीधा मिक्सर के इस्तेमाल करै छी, अहाँ सब हाथ से फेट सकै छी। देखियौ, अदरक, लहसुन और हरियर मिरचाई लेबाक के छै, साथ में कनी नून, बेसन और पानि। एकरा सीधा मिक्सर में धऽ कऽ आराम से पीस लेबै तऽ फेटा फाटा के झमेला खत्म भऽ जेतै। ओकर बाद आब लोहिया के चढ़ा दै छियै। लोहिया में कनी तेल लेने छी, रिफाइन तेल छै। एकरा हम जे छै एहिसँ ग्रीसिंग कऽ दै छी, यानी कि पूरा लोहिया में फैला देलियै। तहन एहिमे जे बेसन वाला घोल छै, ओकरा लोहिया में पलटि देलियै। आब एकरा लगातार चलाबैत रहऽ के अछि अपना सबके, कियाकि अगर अपना सब लगातार नहि चलेबै तऽ बेसन जे छै घोल, ओ चपकि जेतै लोहिया में। ताहि दुआरे जहन एकदम एहन सुखा कऽ एकर टेक्सचर एकदम एहन भऽ जेतै, जहन कि एकदम रुखा गेलैए, तहन जे छै से बुझि जेबै जे अपन सबके बेसन के तैयार भऽ गेलै। आब एकरा जे छै से अपना सब एकटा थारीमे कनि फेर तेल लगायब, आओर तेल लगेलाके बाद ओहिमे गरम गरम जे बेसन के बना कऽ अपना सब तैयार केलहुँ हेँ, तकरा जे छै से एहिमे खूब नीकसँ छोलनीके सहायतासँ एकरा चपका देबै। अच्छा, हमरा कमे छलै, कियाकि दुए गोटा लए एखन बनाबऽके, ताहि दुआरे हमरा आधे थारी भेल। अहाँ सबके बेसनके मात्रा जते गोटाके